सब काम छोड़ि कऽ भोजन कऽ लैके चाही, हजार काम छोड़ि कऽ स्नान कऽ लैके चाही, आ लाख काम छोड़ि कऽ दान कऽ लैके चाही, आ करोड़ो करोड़ो काम छोड़ि कऽ भगवान के भजन या ध्यान कऽ लैके चाही। ई कहावत प्राचीन ऋषि मुनि के, लेकिन समय के साथ सब कुछ में परिवर्तन होइत एलैया। आब ई सब बदलि गेलै। आब जे भऽ गेलै कि सब काम छोड़ि कऽ जे कोइ तमाकू खाइया ओकरा तमाकू खा लैके चाही। केहनो काम भऽ रहल अइ, बजा लेल आब आब तमाकू खा ले, ताहिके बाद काम तऽ हेबे करतै। नया वर्जन ओकर चलि एलैया गुटका, गुटका पुड़िया खा लिअ। आ हजार काम छोड़ि कऽ चेहरा चमका लिअ। मरद अइ तऽ दाढ़ी सेब या केश बना लिअ डिजाइन डिजाइन के, आ महिला अइ तऽ मेकअप कऽ लिअ। आ लाख काम छोड़ि कऽ चाय पीब लिअ। कोनो काम परोजन नहि कुछो, ई सब कला एक बेर चाय भऽ जायके चाही, हेबे करतै काम धंधा करतै, एक बेर चाय भऽ जायके चाही। या नहि तऽ जकरा सबके ऊ वाला चले है तऽ नहि सामने मे तऽ ओहोमे जाकऽ ओहिके व्यवस्था भऽ गेल। तऽ लाखो काम छोड़ि कऽ ओहिके व्यवस्था भऽ जायके चाही। आ करोड़ो करोड़ो काम छोड़ि कऽ मोबाइल मे फेसबुक पर इंस्टाग्राम पर रील या वीडियो देखऽ के चाही। गाँव वाला के नजर शहर पर आ शहर वाला के नजर विदेश पर आ विदेश वाला के नजर अंतरिक्ष में या कि चांद पर, मुदा कोई सुखी नहीं है। अहाँ कहबै सुखी के? सुखी वएह है जकरा लाखों हजारों काम है, से कोनो मतलब नहीं, ओते काम रहितो मोबाइल में रील वीडियो देख के टाइम मिल जाए है। अब अहाँ सब कहबै कि अहाँ घुमा फिरा के फिर मोबाइले पानि दै छियै बात, आ अहाँ जे बेसी मोबाइल के एना कहबै तऽ अहाँ के वीडियो के देखत। जे हम चाहे वीडियो बनाबी नहि बनाबी, आ हमर वीडियो चाहे देखी नहि देखी, अहाँ सब थोड़े देखनाइ छोड़ि देबै। हमर वाला नहि देखबै तऽ केकरो और वाला देखबै, लेकिन देखबै तऽ जरूर। एहि बात से हमरा याद आबि गेल कि कलुआही के नजदीक एकटा भव्य मंदिर बनलैया। ओहि मंदिर के कवर करऽ के लेल, वीडियो बनाबऽ के लेल हम गेल रही। तऽ संजोग से ओहिठाम दूटा महाशय जे मधुबनी से दुनू प्राणी चारि चक्का से दर्शन करऽ के लेल भगवती के आयल रहथिन। आ हुनकर कहनाम रहै कि हम मधुबनी में बड़का अस्पताल में डॉक्टर छी। तऽ बातचीत भेल बहुत बढ़िया, कहल अहाँके वीडियो हम बरोबर देखैत रहै छी, बड़ी नीक अइ, बड़ बढ़िया रहैया वीडियो। दुनू प्राणी कहल, साथ में ओकर ड्राइवर साहब रहै सेहो कहल, देखा देल मोबाइल में कि हमहूँ जे है से देखैत रहै छी। आब ई बात सब देख कऽ वएह मंदिर में जे गार्ड साहब रहै, जे बुझलो मंदिर के अंदरे में ओकर ड्यूटी रहे, चेक उक करऽ के लेल या बेल्ट उल्ट निकालऽ के लेल, विभिन्न प्रकार के सुरक्षा के मद्देनजर, तब ओ गार्ड साहब जे सेहो कहऽ लागल। हम बुझी कि गार्ड साहब हमर वीडियो नहि देखे, लेकिन ओ कहऽ लागल सबके देखैत है, हमहूँ जे अहाँके वीडियो बहुत देखैत रहै छी, एकदम बढ़िया लगैया हमरा, लेकिन अखन हमरा मोबाइल में नहि आबि रहल, कनि मे कऽ दियौ तऽ कथी कऽ दे, तब जे से अबैत रहे। हम कहलियै लाउ फॉलो कऽ देबै ने, चाहे सब्सक्राइब कऽ देबै यूट्यूब पर तऽ चलि आउ। मोबाइल ओकरा हाथ से लऽ कऽ देखली तऽ सर्च करऽ के चक्कर में जे दृश्य देखायल ओकरा मोबाइल में, अहाँ सब जानते हेबै कि अहाँ जे कुछ देखैत रहै छियै हिस्ट्री में, अहाँ के सामने में जे कोई मोबाइल लेतै तऽ वएह सब चीज खुलि कऽ औतै। तऽ हमरा आश्चर्य लागि गेल, बहुत अश्लील आ अभद्र सामान सब हुनका मोबाइल में रहै। ओहिके बाद ओहि मंदिर के जे अध्यक्षा छली महिला, उनको से बात भेल, बहुत जे से योग्य छली। एक बेर इच्छा भेल कि गार्ड साहब के शिकायत कऽ दिए कि मंदिर में रहितो एहि प्रकार के जे से बात करिए। फेन भेल कि जे ई कहल एना उल्लास से कि हम अहाँके वीडियो देखै छी तऽ प्रेम से, आ जँ शिकायत कऽ देबै एकरा ऊपर कोनो कार्रवाई भऽ जेतै या नौकरी पर कोनो खतरा भऽ जेतै, तब इहो एकटा बेजाइए काम भऽ जेतै। लेकिन कहै के मतलब ई कि जे मंदिर में कतऽ कतऽ से श्रद्धालु दूर दूर से अबैया दर्शन करऽ के लेल, ओहिठाम अबैत मन में सदैव सद्भाव जागि जाइ है। कोनो खराब से खराब व्यक्ति जब मंदिर में जाइए तो ओकर बढ़िया विचार जागि जाइ है। लेकिन मंदिर के अंदर में जकर ड्यूटी हुई, लोग दूर दूर से भगवती के दर्शन करब या साक्षात भगवती जब ओकरा सामने में रहे आ वो मोबाइल में की कहाँ देखऽ में लागल है। कही के मतलब ई कि समझौनहार साक्षात नारायणे किया नहीं हुए, लेकिन समझऽ के लेल जब व्यक्ति तैयार नहीं है तो ओकरा कोई नहीं समझा सकिए। भगवान स्वयं श्री कृष्ण जे गीता के उपदेश देलखिन, जकरा पढ़ि पढ़ि कऽ कतेक लोक विद्वान भऽ गेल, कतेक लोक तरि गेल, लेकिन जब दुर्योधन के जाकऽ समझाबऽ गेलै तऽ ओकरा अंदर में चेतना नहि जगलै, उल्टे दुर्योधन कहि देलकै बाण अइ कृष्णे के, एकरे चक्कर हो सबटा। ज्ञानी नाम अग्रगण्यम हनुमान जी के कहल जाय, लेकिन हनुमानो जी रावण के जे समझा रहल है, अभिमान के कारण ओकरा अंदर चेतना नहीं पैदा हुई है। तो कहे के मतलब ई कि समझावे वाला चाहे कोई हुए, लेकिन जब मनुष्य समझ के लिए तैयार नहीं है तो ओकरा कोई समझा नहीं सकिए। ओना चर्चा चलल छल मोबाइल के, तऽ मोबाइल से जे है से बहुत रास विकृति भऽ रहल अइ, से अहाँ सब जनिते छी। आ बहुत उपयोग के चीज है सेहो बात कोनो बेजाय नहि, बहुत काम एहिसँ भऽ रहल अइ। ओना हमरा दृष्टिकोणसँ जँ अहाँ सब सदुपयोग करक चाही तऽ बहुत बढ़िआँ चीज एखनका समयमे देख लियौ। आ बड़का बड़का महापुरुष के कथा प्रवचन या ज्ञान के एहन एहन चीज या एहन एहन शास्त्र पुराण के बात जे अहाँ अध्ययन नहि कऽ सकै छलियै, अहाँ जाकऽ ओहिठाम नहि देख सकै छलियै, लेकिन अहाँके घरे बैठल सुलभ भऽ रहल अइ। अहाँ जखन चाही तखन सर्च कऽ कऽ देख सकै छी, एतेक आसान भऽ गेल अइ। लेकिन जँ अहाँ ओकरा सदुपयोग करऽ चाही तऽ ओना एहिपर अपने सबके की प्रतिक्रिया अइ से कमेंट कऽ कऽ बतायब। अखन ई वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।